सब गोटे के हमर नमस्कार। हम राजीव कमल आराध्या क्लास चैनल के तरफ से अहाँ सबके एकटा कविता सुना रहल छी कि जे हमरा मन के ई भावना छी कि आखिर माँ की होइ छै। तऽ सुनियौ, ओहि पर एकटा लिखलहुँ हेँ जे माँ तऽ आखिर माँ होइ छै। अहाँ सब सुनियौ आ जँ नीक लागे तऽ लाइक करबै आ कमेंट करबै आ एहि चैनलके अहाँ सब सब्सक्राइब करबै। जी धन्यवाद। तऽ सुनियौ, माँ तऽ आखिर माँ होइ छै, माँ तऽ आखिर माँ होइ छै, माँसँ बढ़ि कऽ एहि दुनियामे कोनो लोक कहाँ होइ छै, माँ तऽ आखिर माँ होइ छै। चोट जखन बच्चाके लागै मुँहसँ माँ निकलै छै आ देखियौ अपना बच्चाके लेल माँ कतेक कष्ट उठबै छै। माँ हमर 70 के पार भऽ गेल, मुदा ओकरा गिनती एखनो नहि आबै आ रोटी जँ मांगू एकटा निश्चित ओ दूटा पकड़ाबै। घूमू अहाँ सम्पूर्ण ब्रह्माण्ड मुदा माँ सन शब्द कहाँ होइ छै, माँ तऽ आखिर माँ होइ छै, माँ तऽ आखिर माँ होइ छै। माँ के कोनो तुलना नहि छै, माँ के कोनो तुलना नहि छै, माँ तऽ अछि अनमोल आ मनक बात माँएटा बुझे, मनक बात माँएटा बुझे, बच्चा चाहे बाजै कोनो बोल। भूख से काने, चोट से काने या काने कहुना ओ बच्चा, माय परख लेत एक बेर में काने के अर्थ ओ जाने सच्चा। सत्य कहै छी, सत्य कहै छी अहाँ सबके, माँ तऽ स्नेहक छाँव होइ छै, माँ तऽ आखिर माँ होइ छै, माँ तऽ आखिर माँ होइ छै। माँ सन पवित्र की एहि भूमि पर, माँ सन पवित्र की एहि भूमि पर, चाहे ओ पुराण हो, माँ सन पवित्र की एहि भूमि पर, चाहे कि वो पुराण हो, गीता रामायण गुरु ग्रंथ हो, चाहे कि वो कुरान हो। माँ सबसे ऊपर छै, माँ सबसे ऊपर छै, ओ बुझे बेसी 9 महीना आ माँ सन विशाल हृदय नहि किनको, राखू हुनका चाहे जहिना तहिना। सत्य कहैया राजीव माँ के, सच्चे कहैया राजीव माँ के लेल लिखू हम किछु एहन शब्द कहाँ होइ छै, माँ तऽ आखिर माँ होइ छै, माँ तऽ आखिर माँ होइ छै, माँ तऽ आखिर माँ होइ छै। जी धन्यवाद अहाँ सबके, नमस्कार।